सीताराम सीताराम। बहुत ठण्डी पड़ै छै कनिया, कनि माला लाउ तऽ मन्दिरमे सँ कनि मालाके जाप कऽ लै छी। भऽ गेल नहायल सोनायल। अयौ सुनै नहि छियै? कनि उतिम दोकानसँ कुर्थी आनि ने दियौ। हँ हँ, कुर्थीके दालि उतिम दोकानमे भेटै छै, बहिन दाइ अनलखिन हन। आइ कते दिनके बाद कुर्थीके दालि सुनलियै हँ ओ उतिम दोकानमे भेटै छै। भरि गाँवके लोक खिचड़ी बनबै लए लऽ गेल। हँ हँ, हम अपना घरमे आइ खिचड़ी बनायब। आ हम काल्हि एकादशी ने करै छी, हम एकादशीके नहि ने खाइ छियै। हँ तऽ आइ बनेबै खिचड़ी। आ तऽ कनि आनि दियौ तऽ कुर्थीके दालि भेटै छै आ कुर्थियो भेटै छै, बुझलियै? तऽ दालि नहि लेब आ कुर्थी लऽ लेबै। घरमे सुन्दर सोनकरसँ कनिआ उला कऽ आ ओहिके सुन्दरसँ दरड़ि कऽ खिचड़ी बनेबै। हँ हँ, आइ खिचड़ी हम बनेबनि। पाबनि काल्हि छलखिन, काल्हि हम एकादशी करै छी तऽ काल्हि हम नहि खेलहुँ खिचड़ी। आ खिचड़ी पाबनि छै तऽ खिचड़ी तऽ खेबे करब ने, तऽ आइ हम खायब, तऽ आइ बनायब हम। हँ, कनि आनि दियौ तऽ। हँ माँ, हैया माला लौथ ने। कहलियनि कि आइ केना बनेथिन खिचड़ी, आइ तऽ बृहस्पति छियनि। हँ हँ, काल्हि तऽ एकादशी दुआरे मना कऽ देलखिन तऽ नहि, आइ बृहस्पतिके केना बनेथिन? अपना उम्हर बृहस्पतिके नहि ने खिचड़ी बनायल जाइ छै। हँ, आइ भिनसरसँ कुर्थीके दालि आनि कऽ की करथिन, आइ बृहस्पतिके कहाँ बनतै? ऐ कनिया, ई की बजै छी? अनरीतक रीत बिलाड़ि गाबै गीत। ऐं ये, बृहस्पति जे छै तऽ पाबनि तिहारमे दिन नहि धयल जाइ छै। हँ, बृहस्पति रहौ कि मंगल रहौ, पाबनिमे हमसभ बहुत समयसँ ई चीज कऽ अयलहुँ हन। दिन नहि धयल जाइ छै, पाबनिके दिन खिचड़ी हेबे करै छै। लेकिन एकादशीके दिन जे भात नहि खाइ छी, चावल नहि खाइ छी, ओ खिचड़ी केना खा लेथिन? ताहि दुआरे काल्हि नहि बनेलहुँ, लेकिन आइ तऽ बनाउ। हँ, जे दिअ उड़ीदक दालिके आनि दिअ तऽ उतिम दोकानसँ। हँ हँ, दालिओ लऽ लेबै कनि, आ कनि अथी उड़ीद कहा गेलै, कुर्थीके दालि लऽ लेबै, आ की कहै छै, कुर्थियो लऽ लेबै। घरमे कनिआ कनि कुर्थीके सुन्दरसँ सोन्हगरसँ उला लेब, बुझलियै? आ सुन्दरसँ ओला उला कऽ देबै, हम कनि दरड़ि देबै, आ तहन कनि खिचड़ी बनाउ तऽ कुर्थी दालिके। आ उड़ीदके दालि कहा गेलै, उड़ीद नहि, कुर्थी दालिके बनेबै। पहिले तऽ तताक ने खेतमे होइ छलै, बुझलियै? अहूँ सबके कहै छी समाद, पहिने कुर्थी खेतमे उपजै छलै। आब ईसभ तऽ अनाज जेना अलोपित भऽ गेलै, बुझलियै? कुर्थी सब तऽ जेना अलोपित भऽ गेलै। पहिने बिना कुर्थी दालिके, बुझलियै कनिआ, खिचड़ी नहि होइ। एहि पाबनिमे कुर्थिए दालिके खिचड़ी होइ छलै। आ देखियौ ने कहाँसँ